हम श्यामा झा अपने सबके मिथिला संस्कार पर स्वागत करै छी। अपने सबके तीज के कथा सुनाबै छी। तीज और हरतालिका दुनू एके व्रत अइ। तीज और उर्फ हरतालिका दुनू एके व्रत। अपने सबके तीज के कथा सुनाबै छी। चौड़चने के दिन तीज पड़ैया, गणेश चौठ के दिन तीज पड़ैया। तीज के कथा सुनू। जे सोहागिन छथिन हुनकर ई व्रत छनि। ई व्रत बड फलदायक छनि। ई व्रत अहाँ गरो नहि बुझियौन, ई व्रत बहुत फलदायक छथिन। सूत जी कहलखिन नैमिषारण्य में सब गोटा बैसल रहथिन, जतेक देवी देवता सब छथिन से सब नैमिषारण्य में बैसल रहथिन। तऽ सूत जी कहलखिन कि अपने सबके एकटा गोपनीय जे अइ कथा, गोपनीय जे अइ व्रत हुनका बतबै छी जे सोहागिन के लेल बहुत फलदायक अइ। जे गंगाधारी छथि, जे चंद्रमा के धारण केने छथि, जे विष के धारण केने छथि, जे जटावला छथि, जे दानी दिगंबर छथि, हुनकर ई कथा अइ। आ ओ आधा अंग के मालकिन बनल छथिन पार्वती माता, हुनकर सबके ई कथा अइ। पार्वती माता ई कथा के सुनने छथिन, एहि व्रत केने छथिन। ई सब सोहागिन के लेल बड फलदायक व्रत छै, से अपने सबके हम सुना रहल छी, से अपने सब सुनू। जखन सूत जी कहलखिन हँ तब गौरी माता कहै छथिन, प्रभु हमर प्राणनाथ, अहाँ अपने हमरा बताउ कि हम कोन व्रत केलहुँ जे हम आधा अपने के अंग के मालिक छी, आधा आसन के मालिक छी। तऽ कहलखिन महादेव कि प्रिय, हम अहाँके बतबै छी जे अपने कोन व्रत अपने केलहुँ जे हमरा प्राप्त केलहुँ, से सुनू। अपने के जे कहै छी कि जे ग्रहों में नक्षत्रों में सबसे बड़का अइ चंद्रमा नक्षत्र, ग्रहों में सबसे बड़का सूर्य अइ, सूर्य अइ। ब्राह्मण वरण में सबसे बड़का ब्राह्मण अइ, देवता में सबसे बड़का विष्णु अइ, नदी में सबसे बड़का गंगा अइ, पुराण में सबसे बड़का महाभारत अइ। जे ई सब जे अइ से आ वेद में सबसे बड़का सामवेद अइ। ओहिना पर्वत में सबसे बड़का हिमालय अइ। हिमालय के बेटी यहाँ रही। हिमालय पर्वत पर तरह तरह के फूल लागल छै, फल लागल छै, दवाई सबके औषधि सब भेटै छै ओहिठमन। ओहि पर्वत पर अहाँ 12 साल के जे रही, अहाँ 12 साल तक सूखा पत्ता खा कऽ तपस्या केली। एकर बाद 12 साल तक नीचा मुँह कऽ कऽ धुआं पी कऽ 12 साल तक रहलहुँ। 12 साल तक माघ महीना में अहाँ से ओहिना बिन वस्त्र पानि में तपस्या केलहुँ, ताहि लऽ कऽ हम प्रसन्न भऽ गेलहुँ। ई तपस्या सब जे देखलथि तऽ अहाँके पिताजी बड़ा दुखी भेलथि। हिमालय हिमालय कहलखिन, बाप रे बाप, हमर बेटी एते तपस्वी अइ, हिनका लए हमरा कोन वर देखऽ के चाही। नारद जी अहिना अकस्मात एलखिन। हुनका नारद जी के मुनि के देखलखिन घर में संत के अबैत, हुनका बड मन खुशी लगलनि। कहलखिन आइ हमर सौभाग्य जे हमरा घर संत पधारलथि हँ। की केलखिन, बैस गेलखिन। नारद जी के देलखिन आसन बैसल, बैसलखिन हिमालय के घर में। ओहिठाम हुनका जल देलखिन, पान जल पान करऽ ला देलखिन। केलखिन, पुछलखिन कि जे हमर बेटी एते तपस्वी अइ, हुनका लेल हम कोन वर ताकू पार्वती लेल। कहलखिन अपने से चिंता जुनि करू, से विष्णु भगवान के अपने वर मांगू, विष्णु भगवान के वर करियौन हिनका, से विष्णु भगवान से हिनका विवाह करा दियौन। कहलखिन ठीक छै, भगवान विष्णु हमरा बेटी के वर भेटता तऽ ओहन सौभाग्य और कथी हैत जे हुनके हम बेटी के विवाह करब। नारद जी बियाह ठीक कऽ कऽ चलि गेला। ई बात माता पार्वती सुनलखिन, गौरी माता सुनलखिन, हुनका बड दुख भेलनि आ भूमि पर खसि पड़लखिन। हुनका एकदम बेचैनी घुसि गेलनि जे हम दिल में बसेने छी दानी दिगंबर के, आब हिनका से हम केना कऽ विवाह करब, हमरा तऽ ई नहि नीक लगै छै, तऽ हम कोन उपाय करू। ओ गेलथि, हुनकर सखी सब तेहने रहथिन, भूप सब सखी सब लग गेलथि आ जेना खसै छी तेना त्राक से खसलखिन हुनका आंगन में जाकऽ। कहै छथिन कि माता गौरी अहाँ ई किया बेहोश भऽ गेलहुँ, की भेल अहाँके? सखी सब हुनका उठेलखिन, कहलखिन की बताउ जे देखू हम एते तपस्या केलहुँ हँ भोला बाबा के लेल, दानी दिगंबर के लेल, हमर पिताजी हमर बाबूजी कहै छथि कि विष्णु भगवान से विवाह करऽ लेल, हम कोना कऽ के विष्णु भगवान से विवाह करू? विष्णु भगवान तऽ महादेव के आराध्य छथिन, हमर आराध्य छथि, जे हम कोना कऽ के विवाह करू विष्णु भगवान से? से अहाँ सब हमरा कोनो जुगती सोचाउ आ जुगती कोनो बताउ जे हम अपने सबके कहू। कहलखिन कि अहाँ चिंता नहि करू, जे हम कहै छी से बात सुनू, से अहाँ जाकऽ से सब जते कपड़ा लत्ता अइ घर के से सबटा अपन वाला लऽ आउ आ लऽ कऽ जेना हम बतबै छी तेना अहाँ चलू। की केलखिन, जते हुनकर कपड़ा लत्ता जते चीज वस्त्र रहनि से सबटा गौरी की केलखिन लऽ कऽ चलि एलखिन ओहिठमन से। आ सखी सब हुनका एहन जंगल में लऽ गेलनि जे ओहि जंगल में बहुत बड़का गुफा रहनि। ओहि गुफा में अंदर जाकऽ सखी सबके संग रहऽ लगलखिन। रहैत रहैत कतेक जमाना बीत गेल, कतेक दिन बीत गेल, लेकिन उ से वही गुफा में रहैत रहथिन। आब एम्हर हिमालय छटपटा रहल छथि, हमर बेटी कतऽ गेल, हमर बेटी कतऽ गेल। सब तर तकै छथि, बाघ सिंह खा गेल कि के खा गेल, के हमरा बेटीके हरि कऽ लऽ गेल, के हमरा बेटीके लऽ गेल, तकर कोनो ठेकाना नहि। सब तर ढूँढि रहल छनि, सब तर ताकि रहल छनि, हुनका कतहु किछु नहि भेटै छनि। आब ओ बेचैन छथि, मैना एम्हर बेचैन छथि, हुनकर हिमालय बाप जे छनि से बेचैन छै। सबसँ पूछै छथिन, सब तर तकबै छथिन, कहीं किछु नहि हुनका भेटै छनि, कहीं हुनकर बेटी नहि भेटै छनि। ओ तऽ एकदम बेचैन भऽ जाइ छथिन, बेहोश भऽ कऽ खसि पड़ै छथिन। लोक सब गामके अबै छनि, अहाँके की भेल, कथिला बेहोश भऽ कऽ खसि पड़लहुँ हिमालय? कहलखिन हमर बेटी नहि भेटी, ओहन सुकुमारी बेटीके हमरा के हरि कऽ लऽ गेल, कहाँ के लऽ गेल से पता नहि चलैए, हम बड्ड बेचैन छी, हम कोन उपाय करू? कहलखिन भगवान पर भरोसा करू, प्रभु के कृपा हेतै तऽ होबे करतनि। किछु दिन जे बीतल, इहे तीर्थ तृतीया शुक्ल पक्ष इजोरिया के तृतीया तीर्थ, ओहि दिन तीज पड़लनि। ओहि दिन कहियो कहियो गणेश चौठ सेहो ओहि दिन पड़ि जाइए, कहियो कहियो एक दिन पहिले तीज पड़ैए, एक दिन के बाद गणेश चौठ पड़ैए। ओहि दिन तीज पड़लनि। सखी सब कहलखिन कि जे चलू ई व्रत जे करथिन हुनका अथी की कहै छै से महादेव प्राप्त हेतनि, अपने के पति प्राप्त हैत, से ई व्रत करू। कहलखिन ई व्रत के केना हैत? सखी सब हुनकर सब विधि बता देलखिन। आ की केलखिन, ओहिठमा नदी के किनार रहै, नदी के किनार में जमुना के किनार में जाकऽ बालू के महादेव के शिवलिंग बनेलखिन, अपनो शिवलिंग अपनो बनेलखिन, दूटा महादेव और गौरी के शिवलिंग बना कऽ आ की केलखिन, माता विधि विधान के सार नींबू से नींबू की कहै केला शरीफा अनार, एकर बादमे नारङ्गी, सामाके सतुआ, खजरी, पिरिकिया, जतेक मिठाइ लड्डू जतेक फल फूल होइए, मिठाइ लड्डू होइए, बाँसके चङ्गेरीमे सबटा धऽ कऽ, एकर बाद जते श्रृंगारके चीज होइए, जे सिन्दूर बिन्दी टिकली साड़ी कपड़ा लहठी चूड़ी जते दानवला चीज होइए से सबटा लऽ कऽ माता पूजा केलखिन। ओहिठमन शंकर जीके एहन पूजा केलखिन, एहन पूजा केलखिन आ राति भरि जागरण केलखिन से महादेवके आसन डगमगाए लगलनि, इंद्रासन डोलऽ लागल, सब देवता सब डगमगाए लागल। बाप रे बाप, ई के गोपनीय पूजा केलथि हँ, तीजके व्रत कोन के केलथि हँ, एकदम डगमगाए लागल आसन। आब तऽ त्राहिमाम त्राहिमाम होमऽ लागल। महादेव बुझलथि ई केओ नहि केलथि हँ, ई गौरी केलथि हँ। महादेव कैलाशसँ ओहिठमनसँ तुरन्त अयलथि, गौरीके लगमे अयलथि नर्मदाके तट पर, तऽ देखै छथि जे माता पूजा कऽ रहल छथिन। कहलखिन कि हम अहाँके प्रसन्न छी, अहाँके पूजासँ ई तीज व्रत केलहुँ हँ, तऽ अहाँ सब प्रसन्न छी, मांगू अहाँ की मंगै छी? कहलखिन हम किछु नहि मंगै छी, अपनेके पति रूपमे मंगै छी, अपने हमर पति भऽ जाउ, हम जन्मो जन्मसँ अपनेके पत्नी छी, जन्मो जन्मसँ हम अहीँके चाहै छी, हम दोसर वर नहि मंगै छी, अहीँके मंगै छी, अपने हमर पति रूपमे आबि जाउ। कहलखिन ए मस्त, से चलू अखने विवाह कऽ कऽ चलै छी। कहलखिन नहि, ओना कोना जायब, से सब विधि विधानके साथ विवाह हैत कि ओना हम कोना कऽ कऽ जायब? तकैत तकैत तखने रातिमे जहन पूजा होइए तऽ सबेरमे विसर्जन करऽ पड़ै छनि, जे ओ प्रतिमा रहै छनि बालूके महादेवके आ गौरीके, से प्रतिमाके विसर्जन करऽ पड़ै छनि। पंडितके लाबि कऽ फेर विसर्जन करै छथि लोक, कथा पढ़बै छथि, कथा सुनै छथि आ विसर्जन करबै छथि। की केलखिन, फेर हुनका विसर्जन केलखिन हँ। तकैत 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 हिमालय ओहिठमन आबि गेलखिन। हिमालय बेटीके देख कऽ सीधे कानऽ लगलखिन। कहलखिन अहाँ कतऽ चलि गेल छलहुँ हँ? कहलखिन हँ कि हमर सखी सब हरि कऽ लऽ आयल अइ वनमे, अपने हमरा विष्णु भगवानसँ विवाह करबैत रहौं, आ विष्णु तऽ हमर आराध्य छथि, हुनकासँ हम कोना कऽ कऽ विवाह करब, जे हम हुनकासँ विवाह नहि करब। हम तऽ सब दिन महादेवके वर केलियनि आ सब दिन महादेवके वर मानलियनि, तऽ हम तऽ महादेवेके वर मानबै ने, अपने विष्णुके साथ विवाह हमरा करबै छलहुँ हँ, ताहि लऽ कऽ हम भागि कऽ चलि एलहुँ हँ, सखी सब हमरा हरि कऽ चलि आयल हँ, ताहि लऽ कऽ एहि व्रतके नाम हरितालिका व्रत पड़ल अइ, जे माता पार्वतीके हरि कऽ लऽ गेल छथिन, ताहि लऽ कऽ हरितालिका व्रत पड़ल अइ एहि व्रतके नाम। हिमालय कहलखिन अहाँके जेहे इच्छा अइ सेहे करब, हम शंकर जीके संग अपनेके विवाह कऽ देब। शंकर जीके संग पार्वती माताके विवाह भऽ गेलनि, ओ चलि गेलखिन। शंकर जी कहै छथिन ई व्रत एतेक फलदायक व्रत अइ जे एहि व्रतके दिन चावल खाइए, जे भात खाइए ओ कीड़ामे जन्म लैए, जे पानि पीबैए से माछमे जन्म लैए, जे दूध पीबैए ओ बिलाइमे जन्म लैए, जे मिठाइ खाइए ओ ओ चिट्टीमे जन्म लैए, जे सुतैए राति भरि ओ अजगरमे जन्म लैए। अहाँके नहि किछु आँटै तऽ अहाँ भरि दिन भरि राति व्रतमे रहि जाउ निराहार। एहिमे कोनो आहार नहि लै छै, कोनो पानि नहि लै छै, अहाँ निराहार भरि दिन भरि राति रहि जाउ आ तखन ई व्रत करू, पूजा करू। नहि किछु अइ सक्षम, नहि पंडित बजाबऽके सक्षम छी तऽ महादेवके मन्दिरमे जाकऽ जल चढ़ाकऽ हुनका गोर लागि लियौ, हे महादेव हमरा एतबे आँटे एतबे करै छी, लेकिन ओहि दिन व्रत जरूर करू। आ ई व्रत जे करैए व्रतके फलसँ अहाँके पति पुत्र धन धान सब अहाँके रहत एकदम परिपूर्ण। आ ई व्रत जे अहाँ करब एहि व्रतके बड्ड फल छै। आ अहाँ ई व्रत जे कहैए तकरो सबसँ बड़का फल अइ अश्वमेध यज्ञ कयलाके फल भेटैए। आ एहि व्रतके जे कथा सुनैए ओकरा सहस्र यज्ञ कयलाके फल भेटैए। सुनहूवलाके सुनाबूवलाके ई बहुत फलदायक व्रत छै। एहि व्रतके अपने सब जरूर करब। आ ई कथा जहाँ नहि पंडित अइ तऽ यूट्यूबपर हम डालै छी, ई कथा जरूर सुनब। ई सुनलासँ अहाँके तऽ 108 यज्ञ कयलाके फल भेटत, अश्वमेध यज्ञ कयला सबके फल भेटत। आ ई व्रत अइ गोपनीय व्रत अइ, स्त्रांगन सबके लेल ई व्रत अइ। कहियो कहियो चौड़चन दिन भऽ जाइए, कहियो चौड़चनके प्रात भऽ जाइए, चौड़चनसँ पहिले एक दिन भऽ जाइए। ई व्रत तीज छनि, हिनकर तीज नाम तृतीयाके तीज पर भेलनि तऽ तीज नाम पड़लनि। सखी सब पार्वती माताके हरि कऽ लऽ गेलखिन तऽ हरितालिका व्रत पड़लनि। ताहि लऽ कऽ ई व्रत अपने सब जरूर करू आ ई व्रत करू आ ई कथा जरूर सुनू। यूट्यूबपर जे हम डालै छी ओहि लेल जे अपने सबके ई कथा सुनऽके चाही, सुननाइ जरूरी छै। नहियो करब व्रत तऽ कथा जरूर सुनब। एहि वीडियोमे एतबे अइ। ई कथा अपने सबके नीक लागत तऽ हमरा जरूर कहब, हमरा चैनलके जरूर सब्सक्राइब करब, उत्साह जरूर बढ़ायब। अपने सबके सब साल भरिके कथा हम अपने बटोरि बटोरि कऽ लाबि कऽ अपने सबके देब। जय मिथिला, जय भोला बाबा।